नूतन कर सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। अहाँ सब लग फेरसँ उपस्थित भेलहुँ भतराइस पाबनि के नहाय खायके दिन हमसब केना कऽ की करबै, की ओरियान करबै, तऽ चलै छी ओतऽ। सब गोटाके कहऽ चाहब, जँ अहाँ सब चैनलपर हमर नया आयल छी, फेसबुक देख रहल छी, तऽ जरूर एकरा फॉलो करू, यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब करू, आओर सब गोटासँ आग्रह करब हमर सपोर्ट करू। आओर अहाँ सब सुन्दर सुन्दर जे कमेंट करै छी से करनाइ नहि छोड़ब, किएक तऽ अहाँ सबके एक एक कमेंट हम पढ़ै छी आओर पढ़ि कऽ गलत सही जे अहाँ सब लिखै छी, हम गलती केने छी तखनो टोकै छी, तऽ टोकनाइ अहाँ सबके जरूरी अछि। अहाँ सब जब तक नहि टोकब तब तक हम अपन सुधार केना करब? ताहिके लऽ कऽ अहाँ सब जरूर टोकू, हमरा नीक लागैए अहाँ सबके हर विचार, हर एक एकटा हमरा अहाँ सब रास्ता देखबै छी सेहो नीक लागैए। हमर वीडियोके चाहै छी सेहो बहुत खुश छी। तऽ अहिना अहाँ सब हमर यूट्यूब चैनलके सेहो प्लीज सब गोटासँ आग्रह करब, एक बेर देखू आ सब्सक्राइब जरूर करू। तऽ चलै छी नहाय खायके दिन गौरी नैवेद्य जे बनतै ताहिके दिनके की विधान छै, तऽ चलू अहाँ सबके से सुनबै छी। सबसँ पहिले गौरी नैवेद्य बनतै कहिया? तिला संक्रान्ति 1 गतेके रहै छै, ओहिसँ एक दिन पहिले एक दिन नहाय खायके विधि होइ छै। तऽ नहाय खायके दिन अहाँके कहऽ चाहब जे तिला संक्रान्तिके दिन खिचड़ी बनै छै अपना सबके, लेकिन कनिया तऽ ओहि दिन पाबनि केने रहथिन तऽ खिचड़ी नहि खेथिन, तऽ नहाए खायके दिन खिचड़ी बनै छै कनियाके लेल। एक दिन पहिले कनियाके खिचड़ी तरुआ तीमन जे रहै छै से बनाकऽ लोक खुआ दै छै। आ पाबनि दिन हम अहाँ सब खाइ छी, ओना हमहूँ नहि खाइ छी, हमरा संक्रान्ति रहै, व्रत रहै हमर सब दिनसँ, आइसँ नहि हम व्रत करै छी कुमारेसँ, तऽ हमरा ओहि दिनके हमहूँ नहि खाइ छी। लेकिन हम बतेलहुँ हँ जे खाइ छथिन तऽ तिला संक्रान्तिके दिन खाइ छथिन, लेकिन साँझमे फेर हमहूँ खा लै छी खिचड़ी। तऽ चलै छी आब जे खिचड़ी जे खेथिन ओहि पाबनि दिन, पाबनिसँ एक दिन पहिले कनिया सवेरे अपन जे नित्यक्रिया करै छथिन, स्नान ध्यान कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ गौरी पूजि कऽ अहाँके ओहि दिन घोघटाही साड़ी पहिरथिन, गौर पूजथिन। आओर गौर पूजलाके बादमे से खाना बनल जे रहै छै हुनका लेल खिचड़ी बनतै, तरुआ तीमन हरेक रङ्गके सब्जी बनै छै। आ ओहि पाबनिके हम बतायब, नहाय खायके दिन ओरियान जे अहाँ सब करबै तऽ ओरियानके विधिके वीडियो तऽ हम देने छी, लेकिन ओहिमे खाना की बनतै से तऽ पहिल बेर पहिले केना होइ छलैए, 5टा तरकारी बनै छलै, जेना आब आलू कोबी भट्टा अदौरी या एकटा ओहिमे मटर मिला देलियै तऽ 5 रङ्गके भऽ गेलै। दोसर बेर 10 रङ्गके, तेसर बेर 15 बेर, तखन 20 बेर, तब 25 बेर, 5 साल पाबनि पूजै छलै। लेकिन समयके अभाव बुझियौ या आब समयके परिवर्तन बुझियौ, 1 सालमे भऽ जाइ छै। जेना हमसब इहो रहए जे 1 साल साँझ आ तुसारी पूजलहुँ 1 महीना, दोसरका साल निस्तार केलहुँ। लेकिन आब की छै से नहि सम्भव छै, बहुत लोकके समस्या छै। तऽ 1 सालमे पाबनि, लेकिन पाबनि जरूर पूजू। पाबनि किएक पूजू हम अहाँके बतबै छी। हम मतलब किनको मुँहे सुनने छी, अपन माए सबके मुँहे, मौसी सबके मुँहे, हमर कहै छलै हमर मौसी सब, जाहिमे गौरीके पूजा होइ छै, गौरीके पूजा कऽ कऽ जे हम सीथमे एना कऽ सिन्दूर लगबै छी, तऽ ओ पूजा बहुत लोक की कहै छथिन कि दालि भात पाबनिके, दालि भात धऽ लिअ आ पाबनि कऽ लिअ, ई कोन पाबनि भेलै, बाक आब उठाव भऽ गेलै, आब नहि पाबनि करू। लेकिन हम कहऽ चाहै छी, हमर बात भले अहाँ सबके नीक लागे तऽ कहब, खराप लागे तैयो कहब, जाहिमे गौरीके मंत्र पूजिकऽ हम गौर पूजलियै तऽ ओ पाबनि गलत नहि भेलै, ओ पाबनि एकदम सही छै। हमर सबके जे बुजुर्ग बनेने छथिन, बहुत नीक पाबनि छै, हमरा तऽ बहुत नीक लागैए, हरेक पाबनि नीक लागैए अपन मिथिलाके। कोनो पाबनिपर हम सवाल नहि उठायब जे ई पाबनि किएक होइ छै। भले दालि भात धऽ कऽ तऽ 5टा तरकारी माछ सबटा धऽ कऽ तरकारी पाबनि किएक नहि पूजू, लेकिन पाबनि तऽ हम पूजबै ने। तऽ उहे भेलै नहाय खायके दिन कनिया अपन एना सब चीज खेथिन पीथिन बनेथिन, घरमे आङ्गन घर निपाइ छै, जाहि घरमे पाबनि पूजथिन ओ घर दुआरि निपा पोता कऽ सबटा धराइ छै। गोसाउनी गीत साँझ पहर दिन मने पहिले साँझ गोसाउनी गीत होइ छै, भगवतीके गीत गेलाके बादमे जाकऽ अहाँके एम्हर गौरी नैवेद्य बनतै। तऽ गौरी नैवेद्य पीसी दीदी भाभी जे हेथिन हुनका से बनेथिन, बहिन सब बनेथिन। तऽ ओ जे बनेथिन गौरी नैवेद्य तऽ पहिले नहि होइ छलै, लेकिन आब की छै हुनको नया साड़ी देल जाइ छै, तेल सिन्दूर कऽ कऽ खोँइछ दऽ कऽ तखन गौरी नैवेद्य बनबैला जे बैसथिन तऽ ओ चूड़ा रहै छै से चूड़ा भुजाइ छै। बहुत गाममे फेर चुड़लाइ नहि दियाइ छै, सेहो बात हम सुनने छी। बहुत गाममे चुड़लाइ नहि दियाइ छै, बहुत गाममे चुड़लाइ दियाइ छै। जँ दैत हैब अहाँ सब तऽ ओरियान करब, नहि दैत हैब तऽ कोनो बात नहि। तिल बनै छै, तिलके लड्डू बनै छै, तिल भुजाइ छै, फटकि झाड़ि कऽ लोक धेने रहै छै, तिल भुजाइ छै। ओकरा बाद चाउरके जे आटा रहै छै आ उड़ीदक आटा, बेसन मतलब, दुनूके मिक्स कऽ दै छै। ओकरा घी धऽ कऽ, गरम पानि धऽ कऽ ओकरा लोक सानै छै। हल्का सुसुम पानि धऽ कऽ सानै छै जे टाइट नहि बेसी होइ। आ ओकरा की होइ छै तऽ मोटे मोटे रोटी, कनि मोटगर रोटी आ डिजाइनवला रोटी। डिजाइन कहबै केना? ई गोल भऽ गेलै ने, तऽ एकरा एना एना कऽ बना बना कऽ, एना कऽ फूल जकाँ बना बना कऽ चारू कात ई गोल भेलै। गोल रोटी बना दियौ आ गोलमे एना एना कऽ कनि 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 कोनी जकाँ निकालि दियौ, कोन जकाँ निकालि दियौ या गोल जकाँ निकालि दियौ, जेहन अहाँ सबके डिजाइन। 2टा रोटी बनै छै, एकटा नमहर बनै छै, एकटा छोट बनै छै। अनबेरक रोटी ओकरा कहल जाइ छै। तऽ ओ रोटी बनै छै गौरी नैवेद्यमे। गौरी नैवेद्य बनबऽ कालमे गीत पहिले गोसाउनी गीत गाबि लेब, गौरी गीत गाबि लेब, महेशवाणी होइ छै, ओहिठनी पाबनिके गीत होइ छै। तऽ ई सभटा गीत गौरी नैवेद्य बनऽ कालमे गाओल जाइ छै। आ एम्हर जे रहै छथिन पीसी दीदी, जे सब गौरी नैवेद्य भाभी जे बनेबथिन, ओ अपन सेहो काम करै छथिन। तिल भूजि कऽ ओकर तिलबा बनै छै। खूब सुन्दर सुन्दर डिजाइन डिजाइनके अहाँ तिलबा तिल बनाउ, तिलिया फुलिया, गोलका कोसबा, तऽ चौखुट्टा, तऽ फूल बना कऽ, जेहन अहाँ सबके हुए तेहन बना कऽ अहाँ सब ओकरा धरू। ओकरा बादमे जाकऽ गौरी नैवेद्यके हरदि रहै छै से पिसाइ छै, आओर पिसा कऽ पानके पत्तापर गौरी बनै छै। तऽ एना कऽ ऊँच जकाँ कऽ दियौ आ ओकरा बीचमे ओहूमे एना एना कऽ डिजाइन बना दियौ। चारू कातसँ डिजाइन बना दियौ, बीचमे एना कऽ उठा दियौ, जेना शिवलिंग रहै छै उठल तेहन टाइपके उठा दियौ। ओना अबैत हैत, लेकिन हम ई सब बतबै छी एहिके लऽ कऽ बहुत लोकके नहि आबैत हेतै। आइ काल्हिके नया जेनरेशनके लेल, हुनका लेल ई विधि बतबै छी। अहाँ सब सेहो कहब, नहि तऽ कहबै जे कतेक ई बेसी बाजै छै। लेकिन जनै छियै, अखनके जेनरेशन केहन भऽ गेल छै जे बच्चा सबके नहि जानकारी रहै छै। अगर बाहर छै आ ओ करऽ चाहै छै तऽ ओकरा ई वीडियोसँ सहयोग हेतै, ताहि लऽ कऽ हम विधि बतबै छी। तऽ गौरी नैवेद्य पानके पत्तापर धऽ कऽ खूब सुन्दरसँ मेहीसँ पीसब, सिलौट लोढ़ीपर पीसब। आब नहि हैत जतऽ शहर बाजारमे सिलौट लोढ़ी, तब मिक्सीके यूज करब। ओकरा मेहीसँ पीस लेब आ गौरी नैवेद्य से बनि गेलै। अनबेरक रोटी बनि गेलै, तिलबा बनि गेलै, गहूँम आटा रहै छै तकर ठकुआ बनि जाइ छै। एतेक चीज आ बनि कऽ सब चीज धरा गेलै। आ कतेक गाममे ओही कालमे खटबार लिखा जाइ छै, सेहो देखने छी। आ कतेक गाममे की छै जे प्रात भिने ओहि घर, जाहि घरमे पाबनि पूजथिन, तऽ अङ्गना घर तऽ निपाइ छै, फेर प्रातो भिने, प्रात भिने जाहि दिन पाबनि हेतै तिला संक्रान्तिके दिन, तऽ ओहि दिन अहाँके सेहो अथी हेतै, घर दुआर निपेतै पोतेतै, तखन खटबार लिखै छै। तऽ जँ अहाँ सबके ओही राति लिखाइत हेबै, पूछि लेबै अपन बुजुर्ग सबसँ, दादी चाची सास सबसँ जे केना होइ छै। तऽ खटबार लिखाइ छै, तऽ खटबारमे अहाँके की होइ छै से चारू कातसँ तऽ पहिले खटबारके घेराइ छै खटबार लिखा कऽ। ओकरा बाद चूल्हा धराइ जे छै, चूल्हा माटिके चूल्हा जे रहै छै तेकर अरिपन पड़ै छै। 2टा गोलका धऽ कऽ दुनूके एना कऽ जोड़ि दियौ, जेना कोबरके जे पुरैनके जे सातटा रहै छै ज्वाइंट करै छै से जोड़ि दियौ। चूल्हाके भऽ गेल। आ एक लाइनमे गोलका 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 अहाँ से 5टा दियौ या 7टा दियौ, मने 10टा दियौ, लेकिन आब 25टा रहै छै। तऽ आब कहबै की रहै छै 25टा? बहुत रङ्गके अन्न रहै छै, दालि चाउर गेहूँ तिल जौ, अहाँके कथी कहू, मटर केराउ चना, बहुत रङ्गके चीज भेलै जे सब चीज मतलब दऽ कऽ 25 रङ्गके चीज पुगाबऽके रहै छै। आ एकटा सिन्दूर रहै छै। आ तऽ ओ चीज भऽ गेल अहाँके, ओ पाबनिके दिनके छै, पाबनि दिनके ओ चीज छै। लेकिन गौरी नैवेद्य जे बनेबै तऽ गौरी नैवेद्य बनबऽ कालके विधि हम अहाँके बता देलहुँ। एते चीज कऽ कऽ गौरी नैवेद्य बना कऽ सभटा झाँपि तोपि देबै। कनिया ओहि दिन ने खा पी लेने रहथिन तऽ मेहदी सेहो लगेथिन, हाथ पैरमे मेहदी लगा लै छथिन। नहाय खायके दिन सेहो पटमाइश करनाइ एकदम अनिवार्य रहै अछि, आ पाबनोके दिन पटमाइश करनाइ बहुत जरूरी अनिवार्य रहै अछि। ओकरा बाद पाबनिके दिन अहाँके दोसर वीडियोमे बतायब। वीडियो लम्बा भऽ जाइत रहै बेसी, तऽ अपलोड होबऽमे कनिक टाइम लागि जाइ छै, दिक्कत होइत रहै, ताहिके लऽ कऽ तऽ हम ई सिर्फ पाबनि दिन नहा खाके जे ओरियान करबै आओर बनेबै केना से वीडियो बतेलहुँ। तऽ अहाँ सब गोटा कहब जे वीडियोमे अहाँ सबके की हमरासँ गलती भेल, की हम सही केलहुँ, से जरूर कमेंटमे करब। आ कतऽसँ के गोटा देखै छी, सब गोटासँ आग्रह करब सेहो लिखब तऽ आरो बहुत नीक लागैत रहै छै। कतऽ कतऽसँ अबै छी तऽ हम देखै छी तऽ हम कहै छी बाप रे, हमर वीडियो एतऽ तक चलि गेलै, अहाँ सब देखै छी, तऽ बहुत मोन खुश होइए। तऽ सब गोटासँ आग्रह करब जरूर अहाँ सब कहब जे हमरा वीडियोमे की। आओर एकटा आरो चीज बिसरि गेलहुँ हँ, देखू बजिते बजिते बिसरि जाइ छी। एतेक चीज भऽ गेलै तखन परवास ओही दिन कुटाइ छै। परवास आब कहबै केकरा कहै छै, तऽ अरबा चाउरके फूलऽ लए हल्का सा लोक धऽ दै छै, हल्का कनिक भुरभुरा टाइपके, आ ओकरा की होइ छै सुखा दै छै, तब ओकरा कूटै छै। मेहीसँ कुटि लिअ, खूब मेही कऽ कऽ कुटि लिअ। या तऽ अहाँके मिक्सी अछि, आइ काल्हि तऽ जमाना मिक्सीके भऽ गेलै, मिक्सीमे कुटि लिअ, या तऽ पहिले नहि जकरा नहि छै खलमे कूटै छलैए। कूटू तऽ कूटऽ कालमे अहाँ की करबै, बेलपात्रके टुकड़ी धऽ कऽ कुटाइ छै। कतेक आदमी बेलपात अलगेसँ दै छथिन पूजा कालमे लोक, लेकिन बेलपात आ आधा की करब कुटि लेब उज्जर रङ्गके, आ आधामे की करब अहाँ हरदि, एतेटाके गाँठवला हरदि रहै छै सेहो ओहिमे धऽ देबै आ भऽ जेतै। तऽ एकटा पियर आ एकटा उज्जर लगजोरी जे कहलहुँ हम, माटिके जोड़लवला जे लगजोरी रहै छै, तऽ ओहिमे पियर आ दूटामे पियर आ दूटामे उज्जर धऽ लेब, बेलपात धऽ लेब। ई नहाय नहाय खायके दिन ओरियान हेतै। परवास कुटनाइ एकदम जरूरी रहैए। परवास एते एते चाउरके कुटि कऽ, आ बहुत गाममे इहो बात कहब, एखनके समयमे जिनका नहि भेटै लगजोरी जे माटिक रहै छै, तऽ अहाँसभ की करब, एते टा टा डब्बा राखि लेब, ओहि डब्बामे धऽ लेब, लेकिन अनिवार्य रहै छै परवास कुटनाइ। तऽ हमरा लागैए जे हम शायद नहि छूटल हँ किछो नहाय खायके विधिमे। आ अगिला वीडियोमे अहाँ सबके पाबनि केना पूजबै, साँझके मन्त्र जे छै से हम अहाँके बतायब। तऽ एहि विधिके अनुसार अहाँ सब एतेक चीज ओरियान कऽ लेब। आओर प्रात भिने अहाँ सबके घरमे पुरहरि पातिल, जतऽ लखटबार लिखेतै, पुरहरि पातिल धरेतै, चूल्हा धरेतै, चूल्हापर एक साइड पनपथियामे 5 रङ्गके तरकारी या 25 रङ्गके तरकारी अहाँ सब पर अछि, अहाँ सब जेना दियौ, किएक तऽ लास्ट करबै तऽ 25 रङ्गके देबऽ पड़तै निस्तार अगर छै तऽ। आ बहुत गाममे निस्तार नहि होइ छै, बहुत गाममे की होइ छै सिरागू घरमे जाकऽ थप्पा दिया जाइ छै, आ बहुत गाममे निस्तारो होइ छै। हमरा सबके निस्तार होइए सासुरमे, नैहरमे नहि होइए निस्तार। 5 साल पूजिकऽ थप्पा दिया जाइ छै, तऽ आब तऽ 5 साल नहि पूजै छै, एके सालमे थप्पा दऽ दै छै, तऽ ओहो भऽ गेल। तऽ अहाँ सब ओ कथी कहै छै से अथी चौरबी जे कहलहुँ हँ, चूल्हापर एक साइड ओ जे तौला रहै छै ओकरो रङ्गल रहै छै, ओहिके भीतरमे चाउर, अरबा चाउर आ सुपारी धराइ छै, आ ऊपरमे जे अनबेरके रोटी रहै छै से धएल रहै छै, आ एक साइड पनपथियामे 5 रङ्गके या 25 रङ्गके तरकारी, सभटा कच्चा तरकारी ओहिमे धरायल रहै छै। आ ओ जे 5टा ढेरी जे 25टा ढेरी रहै छै ओहिपर वएह दालि, चाउर, अकुरी, चना, मटर, जौ, तिल, आ लास्टमे एकटा सिन्दूर रहै छै, लास्टमे एकटा सिन्दूर। तऽ ई चीज सब सभटा ओरियान अहाँ कऽ लेब। ओकर बाद अगिला वीडियोमे अहाँ सबके पाबनि हम केना पूजबै से बतबै छी। ताबत सब गोटासँ आग्रह करब, अहाँ सब वीडियो देखै छी तऽ जरूर लाइक शेयर कमेंट करू, एकरा शेयर कऽ दियौ, बहुत लोकके जानकारी हेतै, जिनका नहि हेतै तिनका जानकारी भऽ जेतै। तऽ गोर लागै छी सब गोटाके।